आइ सोम दिन एकटा नव खिस्सा। ई खिस्सा हुनका लए जिनका तामस बड्ड अबै छनि। हालाँकि छै ये छोट बच्चाके खिस्सा, आइ बाल दिवस सेहो अइ, लेकिन एहिसँ सीख लेब अपना सब। एकटा बच्चा छलैया, ओकरा बड्ड तामस अबै छलैया, बहुत बेसी तामस। आओर जखन तामस अबै छलैया तऽ ओ कंट्रोलमे नहि भऽ पबै छलैया, जे अबै छलैया ओ फेक दै छलैया। सामने जे आयल चिल्लाए लगलहुँ, बाजऽ लगलहुँ, हाथ पैर चलबऽ लगलहुँ, आओर सामान जे होइ छलै उठा कऽ फेक दै छलैया। घरमे सब बुझबै छलैया, लेकिन ओ नहि बुझि पबै छलै। आ कखनो कालके ओकरो लगै छलै कि ओ बहुत बेसी तामस करै छै, लेकिन ओ अपनो दुखी रहै छलै आ कंट्रोल करऽ चाहै छलैया, लेकिन ओकरासँ नहि होइ छलैया। आर ई तामस ओकर बढ़ले जा रहल छलैया, बढ़ले जा रहल छलैया। माय बाप बहुत दुखी छलखिन हेँ कि केना एकरा कंट्रोल करी, केना तामसके हटाउ। ओकरा घरमे एकटा टीचर अबै छलखिन हेँ ओकरा पढ़बै लेल। ओकरा कहलखिन ई सबटा बात। टीचर सुनलखिन आर एकटा स्माइल देलखिन आ कहलखिन चिन्ता नहि करू, कनी दिन बाद एको रत्ती तामस नहि करत। तो बच्चा के हाथ पकड़ कऽ पढ़ाइ नहि करब, आइ एकटा गेम खेलायब अपना सब। तो बड़ा खुश भऽ गेल, वाह आइ तऽ गेम खेलायब। तो ओकर हाथ पकड़ कऽ आ घरके पाछू लऽ एलखिन। घरके पाछू कनिक बाड़ी झाड़ी जकाँ रहै, कनिक दिक्कत रहै, बीचमे कनि टूटलो रहै, तऽ ओ ओकरा घरके पाछू लऽ एलखिन। तऽ बच्चा कहलकै एतऽ की करबै? तऽ कहलखिन किछु नहि, एकटा जे गेम छै ओकर पहिल नियम ई छै कि अहाँके जखन तामस चढ़त अहाँ एहि दीवारपर आबि कऽ, घरके पाछूवला दीवारपर आबि कऽ एकटा कील ठोकब, जखन जखन अहाँके तामस चढ़त। कहलकै जखन ई गेम पूरा भऽ जायत तऽ फेर हम अहाँके एकटा चॉकलेट देब। तऽ बच्चा बहुत खुश। आब दिनमे ओकरा 10 से 15 बेर तामस अबै छलैया। तऽ जए बेर अबै छलैया ओ हथौड़ा कील लऽ कऽ घरके पाछू जाकऽ ठोकि अबै छलैया। बच्चे रहै, ओकरा एक तऽ हथौड़ो ठोकैमे दिक्कत होइ छलैया, फेर जाउ बेर बेर ओकरा ई गेनाइ बड़ अकच्छ लगै छलैया। घरसँ निकलू, फेर घरके पाछू जाउ, फेर आउ, आ कमसँ कम दिनमे तऽ ओकरा 15 बेर ई होइते छलैया। ओ बड़ा दुखी भऽ गेल, 2-3 बेर एकदम परेशान भऽ गेल। कहलकै कि जे एना नहि चलत। तऽ कहलकै कि जे आइ हम कनि तामस कम करै छी, तऽ आइ ने हम कमे जायब फेर। तऽ 2-3 दिनके बाद कनिक तामस अपन कम केलक। तऽ ओहि दिन ओ जे 14-15 होइ छलैया से ओकरा 11-12 बेर जाय पड़लै। बड़ा खुश भऽ गेल कि आइ तऽ 11-12 बेर जाय पड़ल। आ अहिना करैत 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 कमसँ कम ओकरा 10 से 15 दिनमे ओ धीरे धीरे 10-12 सँ भऽ गेल रहै, फेर 7-8, फेर ओकर बाद 6-7, फेर 5-6, 4-3, 2-1। आ एक दिन एहनो समय भेलै जे ओ एको बेर कील ठोकऽ नहि गेलै। ओहि दिन पूरा दिन गेबे नहि केलै कील ठोकऽ। तऽ मैमके कहलखिन कि आइ तऽ हम एको बेर नहि कील ठोकलहुँ। तऽ फेर ओकर टीचर कहै छथिन कि गेम अखन पूरा नहि भेलैया, आब जतेक कील एहिपर लागल अछि अहाँके जतेक समय लागए, आब धीरे धीरे कऽ कऽ एक एकटा कील अहाँके निकालैके अछि। आब कीले ठोकल रहै, कनिक समय तऽ लगै छै। ओ लगभग एतेक कील ठोका गेल रहै ओहिमे कि ओकरा महीना भरि लागि गेलै ओ सबटा कीलके काँटीके ओहि दीवार परसँ निकालैमे। लेकिन तैयो अथक प्रयाससँ ओ एक महीनामे 1.25 महीनामे ओ सबटा कील निकालि देलकै। ओहि दिन ओ बड़ा खुश भेल कि आइ मैम एथिन तऽ हम कहबनि। फेर ओकर टीचर एलखिन आर ओ जाकऽ हाथ पकड़ि कऽ पाछू दौड़ कऽ खींच कऽ लऽ गेलनि कि देखू आइ सबटा कील निकलि गेल। तऽ ओकर मैम कहलखिन हाँ आइ तऽ सबटा कील निकलि गेल, चलू अहाँ इनाम जीत गेलहुँ। आ ओकरा एकटा चॉकलेट देलखिन। आ कहलखिन कि अच्छा दीवाल पर देखियौ तऽ की दिखाइए। तऽ कहलकै दीवाल पर तऽ किछु नहि दिखाइए, हम तऽ सबटा काँटे निकालि लेलहुँ। तऽ कहलकै ध्यानसँ देखियौ ने दीवाल पर की सब दिखाइए। तऽ ओ देखलकै, कहलकै हँ मने बाँकी तऽ प्लेन छै, लेकिन जतऽ जतऽ हम कील ठोकने रही काँटी ओतऽ निशान पड़ल छै। तऽ ओकरा बुझेलखिन ओरिया कऽ, तामस अहिना छै। अहाँ एक बेर जखन तामस कऽ दै छियै, जकरा पर करै छियै, तऽ सामनेवलाके ओकरा भीतर एकटा कीले जकाँ गड़ि जाइ छै, ओकरा ओतबे चोट पहुँचै छै। जेना दीवाल पर देखै छियै कतेक निशान पड़ल छै, अहाँ निकालि तऽ देलियै लेकिन देखियौ ओकरा चोट कतेक लागल छै, आ ई भरैमे समय लगतै। तेनाहिए अहाँ जकरा जकरा पर तामस करै छियै, अहाँ बुझियौ अहूँके कष्ट होइए ने। जखन अहाँ खींचलियै तऽ अहूँके तऽ हाथमे दर्द करैत हैत, तऽ अहूँके दर्द होइए, आ जकरा पर अहाँ केलियै ओकर छाती पर देखियौ ओतबे निशान ओहो पड़ि जाइ छै। तैँ अहाँ किछु कऽ लिअ, ओ भरै नहि छै, ओ घाव रहि जाइ छै, ओ चोट रहि जाइ छै, ओ निशान रहि जाइ छै। एनाहिए तामस छै ने। तामस रहलासँ कतेक नुकसान छै, कतेक दर्द होइत हेतै जकरा पर तामस करै छी, ओकरा कतेक चोट पहुँचैत हेतै। ओ बच्चा एतबे सुनिते देरी ओ अपन मैमके हाथ ओतऽ छोड़ा कऽ सीधा अपन मम्मी लगमे दौड़ गेलै आ मम्मीके भरि पाँच कऽ पकड़ि लेलकै आ कहलकै आब हम कहियो तामस नहि करब, हम बुझि गेलियै तामससँ अहाँके बहुत चोट पहुँचैए। फेर उम्हरेसँ ओकर पप्पो एलखिन कोनो काजे, ओ पप्पोके एनाहिए पकड़ि लेलकनि, कहलकै आब हम कहियो नहि तामस करब, आब हम बुझि गेलहुँ अहूँके चोट लगैए। तऽ इएह छै, जखन तामस कऽ दै छै तऽ मुँहसँ बहुत किछु निकलि जाइ छै। कहि कऽ तऽ आदमी ओतऽसँ चलि जाइ छै, लेकिन ई नहि बुझै छै कि जकरा पर पड़ै छै, जे सुनै छै, ओकरा पर की असर होइत हेतै। सब कहै छै ने क्षणिक छै तामस, लेकिन क्षणिक तऽ जे बजै छै तकरा लए छै, लेकिन जे सुनै छै तकरा लए क्षणिक नहि छै, कियाकि ओ शान्त रहै छै ने, ओ चलैत रहै छै, ओकरा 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 दुःख होइ छै, दर्द होइ छै। आ तामससँ अपनो ओतबे नुकसान छै, कियाकि अहूँके ओतबे एफर्ट लगा कऽ तामस करऽ पड़ैए, एफर्ट लगा कऽ तामस करऽ पड़ैए। अहाँके दिमाग, शरीर सबटा ओहि तामसमे कनिक अपन शरीर एक बेर देखब, जखन तामस होइए एक बेर शीशा आगू लऽ कऽ देखब, पूरा शरीरके हुलिये बदलि दैए। अहाँ अपनो चिन्ह नहि पायब कि अहाँके केहन लगैए चेहरा, आ कतेक देर तक बहुत गोटाके तामसमे देह हाथ थरथर कँपऽ लगै छनि, स्थिति एकदम बदलि जाइ छै। आ जखन अहाँ अनका जकरा करै छियै, अहाँ सामान फेकऽ लगियौ या किछु चारिटा गप सुना दियौ, तऽ जे अनका चोट पहुँचै छै, अहाँ कतबो माफी सॉरी कहि देबै, कोशिश करबै, लेकिन ओ घाव जे छै से बनल रहै छै। उम्मीद अइ कि एहि खिस्साके बाद तामस कम करैके किछु विचार करब। आ तामस अबै किए से एकटा नोट डाउन कऽ लेब कतहु कि किया तामस अबैए, कोन कोन चीजपर अबैए, आ कोशिश करू कि ओहिपर वर्क करी, ना कि जहिना कि सिचुएशन अबै छै ओहिपर एकदमसँ रिएक्ट करैके छै। रिएक्ट नहि करैके छै। रिएक्शन पता अइ जे सब केमिस्ट्री पढ़ने हेबै, केमिकल रिएक्शन, ओ रिएक्शन जे होइ छै से ठीक नहि छै। रिस्पॉन्ड अहाँ करियौ, मतलब ओकर जवाब दियौ। जवाब इन the sense means कि उत्तर प्रति उत्तर हम नहि कहि रहल छी, मतलब ओ बुझियौ कि सिचुएशन की छै, आ रुकि कऽ तखन स्थितिके बुझियौ, तखन रिस्पॉन्ड करियौ, रिएक्ट नहि। कखनो रिएक्ट नहि करियौ, रिस्पॉन्ड करियौ। आ लगैए कि जे ई हमर स्थिति जे अइ से अनुकूल नहि यऽ, तखन अहाँके तामस होइए कि घरमे केओ गप नहि मानैए, तऽ अहाँ चाहै किए छी कि लोग अहाँके घरमे गप मानय? ताहिके मतलब घरके एहन माहौल राखू ने कि सब अपन अपन काज अपने करै, एहन रहैके चाहिए। आ नहि मानैए तऽ नहि मानैए, अहूँ तऽ कतेक गोटाके गप नहि मानैत हेबै, सबके अपन अपन जिन्दगी छै ने। हँ, इहो नहि छै कि जे अहाँ ककरो, अहाँ पैघ छियै तऽ अहाँ छोटके इन्स्ट्रक्शन नहि देबै, अहाँ देबै, कियाकि अहाँ नहि देबै तऽ के देतै सुझाव। लेकिन आब अहाँ जाबे तक ओ नहि मानैत रहत ताबे तक ओकरा कण्ठपर चढ़ल रहबै, बुझबैत रहबै, करैत रहबै, चिल्ला कऽ कहि रहल छियै, तखन नहि बुझतै। अहाँ 4 बेर 5 बेर एक बेर बुझा कऽ कहि देलियै, हर बेर बुझा कऽ कहि देलियै, ई अहाँके काज अइ, अहाँ अपन काज खतम। आब ओ करै नहि करै छै से कार्रवाइए कऽ छोड़बै तखन तऽ फेर ओ रिएक्शन भऽ जायत, कियाकि धीरे धीरे अपने बुझऽ लगै छै। तऽ अहूँके धैर्य राखऽ पड़त, पेशेंस राखऽ पड़त, आर उम्रोवलाके अहूँके सुनऽ पड़तनि। लेकिन तामसमे हिट केनाइ, मारनाइ, पिटनाइ, मुँहसँ किछु खराब शब्द निकालनाइ से उचित नहि। तऽ उम्मीद अइ ई खिस्सा अहाँके नीक लागत आ जरूर एकरा बेसीसँ बेसी शेयर करी। अगला बेर फेर आयब एकटा नव अहिना प्रेरणादायक खिस्सा लऽ कऽ। धन्यवाद।